जय मिथिला। हम नंदलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन पेज अपन यूट्यूब चैनल पर। केहन छी अहाँ सब अपन राय कमेंटमे जरूर बतायब। मिथिलावासी सब गोटा सब प्रकारके सिमके यूज करै छी। बहुत गोटाके VI के सिम, बहुत गोटाके एयरटेलके सिम अइ, बहुत गोटाके जिओके सिम अइ। VI वलाके लेल एकटा ताजा अपडेट छै जे हम अहाँ सब गोटा सङ्गे शेयर करऽवला छी। देखियौ, VI के एकटा सिमके एगो रिचार्ज अबै छलै, जकर रिचार्जके प्लान तऽ हमरा नहि पता अइ कतेक होइ छलै। एकटा हीरो अनलिमिटेड कऽ कऽ प्लान अबै छलै, जाहिमे रातिके 12 बजेसँ सुबहके 6 बजे तक जे छै से अहाँ नेट अनलिमिटेड यूज कऽ सकै छी। तऽ ओहि प्लानके जे छै से राशिके 265, सॉरी, 365 रुपैआ कऽ देल गेलैए। आ 365 रुपैआमे जे छै से अहाँ एक महीना तक रातिके 12 बजेसँ सुबहके 12 बजे तक जे छै से अहाँ ओहि नेटके यूज कऽ सकै छी। रातिके 12 बजेसँ दुपहरके 12 बजे तक अहाँ ओहि नेटके यूज कऽ सकै छी, ओहोमे अनलिमिटेड यू नेटके। ओहिके बाद अहाँके जे 1.5 GB भेटै छै, 2 GB भेटै छै, ओकरा तऽ यूज कए सकै छी, लेकिन रातिके 12 बजेसँ सुबहके 12 बजे तक, दुपहरके 12 बजे तक अहाँ फ्री नेट चला सकै छी। तऽ ई काफी बढ़िआँ प्लान छै आ 265 रुपैआके छै। जिनका लेल VI user जे छथि, हुनका लेल ई बहुत बेहतरीन अपडेट छै, बहुत बेहतर प्लान छै। हालाँकि हमसब तऽ जिओके सिम यूज करै छी, बाँकी अहाँसब कोन सिम यूज करै छी से कमेन्टमे बतायब। ई छोट सा जानकारी रहए तऽ शॉर्ट वीडियो बनाकऽ जे छै से अहाँ सब गोटा लग प्रस्तुत केलहुँ। हमर नाम अइ नन्दलाल आ हमर चैनलके नाम अइ नन्दलाल झा। अहाँ सब गोटासँ अनुरोध हइ कि चैनलके सब्सक्राइब जरूरसँ कऽ लेब आ फेसबुक पेजसँ देखै छी तऽ पेजके फॉलो जरूरसँ कऽ देबै। तऽ वीडियो केहन लागल, वीडियोके लाइक कऽ दिअ आ दोस्त सबमे शेयर कऽ दियौ। चलू, भेटै छी नवका वीडियोमे फेरसँ, तब तकके लेल दिअ हमरा इजाजत।